एको दे खेत दिसन जाइ छियै। अहाँ गेल रहियै ने काल्हि खुमा? ओते खेत ये 1 बीघा के प्लॉट लेलियै, एहन घिरका खेत लेलियै तऽ दुनियामे सबके हेरो राम खेलन तोरा टका बला रह। ओते सस्ता खेत कतऽ भेटतै? माटि भरना हेतै ने ट्रैक्टर वाला से। माटि तऽ अपना भरा रहल छी अखनी 1 लाख टका 1.5 लाख टका लागि गेल छै ओहिमे माटिमे। माटि तऽ भरा देने छै। चलू तऽ देखबै खेतमे केना भरलकै। रजिस्ट्री नहि पास भेल छै ताहि दुआरे कहलियै अखनी एवरी देब कमे कमे के दही, लेकिन माटि तऽ मुल्कक प्रशस्त भेटलै, दए देलियै अंदूर। चलू ने एक ट्रैक्टर वाला सब दना दैत जाइत हेतै खेत। रजिस्ट्री भए गेल ढूक भए गेल रहितियै ने। क्या देतै? नहि छै बेमान से ओकरा धन कोन ठीक छै, कखनी लोक मन कोन कमी रहल से ने बेमानी केलक, जकरा अपने अंधरन जकरा रहै छै सेहो बेमानी करै छै। रहितै तऽ ओकरा खेते बेचतियै। बला रहै ओ खेत ओकरा। चलू बेच लेलकै। चलू देखबै। या बेचना छै, रजिस्ट्री नहि कयल छै, बुझली ने। आ खेत के देखी भरे ने चल जाइ छै। एकरा की चलंती घेरना छै ने, घेरना छै चलंती एकरा। तोरा हाथ बेचना नहि छै, बेचना छै ने, रजिस्ट्री नहि केने छै, आ तबो जे छै से भरना चल जाइ छै। एकरा की की खेला चढ़बऽ पड़तै एकरा? तोहर खेत नहि छै, ओकर जेता ने भरै छै। तऽ 4 गोड़ा कहबी ने से बात। तऽ तोहर तऽ हम अखन था कतऽ घर छौ सेहो था नहि छौ। घर हमर कामत छलै ने एहिठिना। ओहिठिन कामत एहिठाम छलै ने कामत। कामत कहाँ छलै? सिमरामे छलै। सिमरामे कहाँ छै? तऽ सिमरेहे मे छलै ने कामत। ककर कामत छलै? कर्नेल के। कर्नेल के? हँ। है झूठ है तोरी। काशी राज के बाते ने तू बुझै छी, अपने मने भरि देतै से बात भए जेतै। ट्रैक्टर के ट्रैक्टर माटि खसा देलकै। 1 लाख टका की देना छै? कहै जे भए गेलै हमर सारा सम्पत्ति भए गेलै, आब हम छी बेचैवला। ई डुबान क्षेत्र रहै ताहि दुआरे पानि माटि ताटि धए देलकै ने, भए गेलै, नजरि पर चढ़ि गेलै। मर हेरो। हँ मर, गोर लगै छौ काग। निके रह, निके रह, निके रह। देखै छी ने हे, धरा देलियै 5 7 टा 10 टा ट्रैक्टर वाला के, कहलियै देना जाइए हम धुन भरि दै छियै। नहि से तऽ माटि तऽ ठीके कतौ कतौ रहि गेल छौ, लेकिन दए देबै ओहो सबमे दए देबै, मिलानी कए लेबै। बड़ हेरो न सुन के छौ, 1 लाख टका दए देलियै, कानमे तेल लए कऽ सुति रहली, आ कि टको लेबही देबही तब ने रजिस्ट्री हेतौ तब ने भराबती। 1 लाख टका देली तऽ की समझली जे भए गेलै हमर? से नहि गो जिम्मेदारी टाट देखबऽ लगली रे, जिम्मेदारी टाट। एगो काका कथी लेबै एहन बात बजै छी? जिम्मेदारी ठाट देखबऽ लगली। बात बुझ न भेलै की एकरा? तोरो के आगू में हमरो के गरीब आदमी कोन जिम्मेदार? एतरो के 2 बीघा 4 बीघा के गनै छी। कहै के मतलब पैसा तऽ तोरा ओही दिना कहलियौ ने गो, जखनी रजिस्ट्री करबी चल पैसा दए दै छियौ। बयाना नहि तोरा विश्वास नहि छौ? तोरा विश्वास नहि छौ जे हमर बेमानी कए लेती? से नहि, बेमानी कए लेत हमर। तू नहि करबी बेमानी, नहि बुझली? जिंदगी पाकल आम भेली, एहि पाकल आम के कोन गारंटी कखनी खसतै? आब नहि ट्रैक्टर लगा के रोक दे, कोई माटि ताटि नहि गिरबै, नहि बेचबै खेत, नहि बेचबै। नहि तऽ बेना पकड़ाना रहैया। बेना पकड़ै छै, अथी करै छै, कहलकै ओकरा बात पर छोड़ि न दियौ। ओते एक माटि भरा ले। पैसा के कमी नहि हमरा कखनो। ना बजै छै ओ, बजऽ न दियौ। बात बुझला? पकड़ बज देबै दमो न पकड़। पूछि कऽ नहि केलियै ने ते काका हे, तू पैसा कमती मे रजिस्ट्री भए जैतियो, पुछियो लेती। हँ गो, ओहिमे माटि गिरबै छियै अपना से, ट्रैक्टर भिड़ा देलही नदी मे से कोड़ि कोड़ि अपन जमा करै छी, की बात? आँय हम तऽ कहलियै गहिरका खेत छियै, आब सीजन चलि एतै खेती के तऽ डूबि जाइ छौ, एकोटा धान होइ छौ खेत मे। नहि हेतौ, नहि हेतौ, जो अपन पैसा लए छियै, काल्हि भोरमे आबियौ 4 गोला लए कऽ अपन 1 लाख टका लए के हमे ओते हम नहि बुझै। एगो कथी लए एहन बात बजै छी काका? चल ने तोरा पैसा दै छियौ, रजिस्ट्री कर पैसा। तोरा विश्वासे नहि छौ तऽ तू हमरा पे की विश्वास कर? विश्वास के बात चल रजिस्ट्री करी ह तब पैसा लिह। तऽ वएह ने बात, जमीन हमर भरल बैंक मे, की बुझू फुकवा नहि भेल छै बात तऽ वएह ने भेल छलो। जाहि दिन मे बेना देलियौ तऽ कहली ने बुआ रे, 1 लाख बेना देली ने, जखनी तू पास हम कए देबो तखनी परमेंट दए। खेत उपजै नहि छलै, जमीन छै बैंक मे भरल, लोन उठेने छियै, आब पैसा देबही बैंक मे से छोड़ेबै फुकवा करेबै तब ने तोरा रजिस्ट्री कए देबौ। से नहि, ताबत तू पैसा अग्रिम से उठा के तू काम करबी से बात। हमरा पैसा यदि रहतियै हमरा तऽ हम छोड़ा लेने रहितियै बैंक से। से नहि तऽ पहिले ओ बात जमा नहि ने भेल रहौ से वाला। तऽ नहि भेलो तऽ हमरा कहबे करू, रजिस्ट्री हमरा नाम पर छेबे नहि करै, तोरा लगलै रजिस्ट्री कए देबौ? लफड़ा लगल ने लफड़ा कतऽ से कए देबौ? नहि तऽ से बात नहि ने भेल रहौ, से तोही कह भेल रहौ कि नहि भेल रहौ? तऽ तोरा नहि दै छौ जमीन से कह जमीन ने दै छी तू। मुल्का घुरा के जमीन दै छी, direct घुरा के कहाँ नहि दै दै छै? चल ने तू लाल पुर्जा मे देखी हे जे छै हमरा नाम पे जमीन बैंक मे भरल छै। तऽ बैंक में से टका लेने छियै तऽ 5 लाख बैंक में लोन भरल छै रुपैआ एक आना रही आज खेत बेचबै हमे इएह बेचबै तऽ 5 तऽ लाख बैंक- टका तू लाबऽ ओ बैंक में देबै तऽ ओ फुकवा करेतै तब तू रजिस्ट्री करा 5 लाख के खेत छै तऽ 5 लाख टका देबै फ्रीए आबै छै 5 लाख टका तऽ नहि आबै छै तऽ भरे लऽ कथी लए छै तऽ लेतै 1 लाख टका बेना कथी लए पकड़ा पहिले भोरमे लए लिअ। 3 लाख में बात भेल रखनी के जे तोरा कर्जा छौ 5 लाख तऽ 5 लाख टका हम देबै खेत इएह लेबही। हँ इएह लेबै तऽ भरल छै बैंक में तोरा निकालऽ पड़तौ से ठीका हमरे के लेबै तऽ भरल नहि छै लेबह तऽ। तऽ जा ने रजिस्ट्री हम कतऽ से कए देबै 1 लाख टका कथी लए बेना पकड़ल भोरे आबि कऽ लए जइहे भोरे आबि कऽ अखनी लाबैत गप एहि केने माटि हँ, तऽ से गरीब माटि के आदमी पैसा कतऽ की कतऽ लेतै? से पैसा जमा कए के राखने छी एगो एना करबी तऽ केना एते के महीना से जीबै पैसा कमा के के कहलकै तोरा माटि भरबै लए कते के माटि लागि गेलौ 1.5 लाख 1 लाख टका माटि मखनी दए देना छै और लगतै 50,000 के माटि तऽ 1.5 लाख लगतौ टका। ना तऽ उ तू जान हमरा पूछि कऽ नहि ने भरली उ तऽ हमही जानबै कहलियै तऽ खेत हमरा दए नहि, देली तऽ तऽ एक हमही लाख ने टका जानबै उ देने छियै। तू जान बौरे आ 1 लाख तू टका जान माटि ओते हमरा छै। तू आ ब्याज लगा के बेमान दए शैतान देतै। वाला गप अपने ला हम बेमानी नहि कए कऽ आब की लए कऽ जायब की लए कऽ रहब बूढ़ भए गेल मोर ओ सब सारा बात बुझाइ के छोड़ि। टाइम भए गेल छी आ कही ने बेमानी भए गेलो से बात कही ने नहि बदनेती आबि गेलै नहि देबो से बात कही ने बेमानी भेलै गो कतबो धान रहतो मुँह खोलाइत के तोरा नहि लए ई जाइ बात कहै छै। छौ बेमानी भेलै रे नहि तऽ एहना कर ए एहनो बात जबान होइ अपना छै छलू कि नहि पहिले रस्तरी हुआ हमरा कहै छलै हमर भनसिया जे ओहि सबके बात मे नहि पड़ू कहलियै पुरना धनिक छै नहि बेमानी करतै ककरो केहन केहन धने के तऽ पैसा कर्नेल जर्नेल के जमीन लेने छै की बुझबी तू बात बैंक में भरल छै तऽ 5 लाख टका लगतै तब ने ई फुकवा हेतै बात तऽ भेल छौ 3 लाख तऽ 5 लाख केना के देबो हम तऽ 2 लाख हम कतऽ से लाबबै जे ओकरा बैंक में दोसर देबै दिन के बेच ले छै उ ठीका हम नहि लेने छियौ ना हमरा पूछि के तू माटि भरेली हां तऽ नहि लेने बस छै तू बात हमरा के टका छै देबही। 1 लाख टका एक उ लाख। 1 लाख टका माटि के सदा पैसा ब्याज दे उ माटि हम छोड़ देबै ताटि माटि हमरा पूछि के तू नहि भरेलह कनिया तऽ ये पहिले कथी लए 1 लाख टका बेना पकड़ कर बेना पकड़ लिअ, छोड़ दियौ बेमानी भए गेलै जो ओहो नहि दिया भए जेतै से जो ओहो नहि दिया नहि तू अपन लए जइह हम एक बात बेमानी ककरो लए के नहि तोरा जाय चारि गोड़ा लगबा के देने रहियो ने बेना हाँ, तऽ वएह चारि तऽ गोड़ा तू लगबा अपन बुझ अथी राखि ले चल बेमानी देख लै छियै से पंचायती बैठाबै साँझ छोड़ दियौ मौगिया ई हिसाब नहि हेतै कथी नहि हेतै साँझ मौगिया ई पंचायती हिसाब बैठेबै सब लोक कुछ करै छी बहुरिया के कनि मुँह नीक सुनै बात कहै छौ तोरा मुँह समटि बात लेतै छै। मुँह ओकर समटि झूठ लेतै मारै छियै ने मोटका अखनी लेतै, नौबत नहि आबितियै कोन नौबत तोरा कते गोड़ मितनी लगै छौ गो जे बात जमान भेल छौ हम पैसा दै लए तैयारी छियौ अखनी 1 लाख टका के माटि खसा देने फकट छियौ मे तोरा भाई, चारि एक लाख दिन से टका। खबर दै छियौ 2 लाख अरे, टका फक्का के पैसा मने ला भेल पैसा ला तऽ तोहाँ की करै छी एँ रजिस्ट्री कर न तब पैसा देबौ ए तऽ रजिस्ट्री करबी तब ने पैसा देबो एके बेर ओकरा 5 लाख टका 3 लाख टका रजिस्ट्री समझा कर न तब देतै पैसा तोहर हम पैसा ला के बेईमानी कए ली कोन ठीक तोहर जब तू अखनी एतने में बदनती करै छी तऽ पैसा दए देबो तऽ काल्हि की करबी मतलब कोन ठीक हमर हाँ क्या टाका बेईमानी केलिए नहि केलिए अखनी कथी लिए एहन भाषा बजै छी तऽ ई छै हमरा बैंक में भरल बैंक में ओहि दिन में कहना चाही नहीं जमीन छौ बैंक में भरल बहुत दिन में कहने रहियो मंगला के पूछलिए नहीं कहना रही मंगला मंगला का के जंगला पूछलिए। का हम पूछना पूरे ओकरा छी अगुआ रहो ने मंगला पूछलिए ओकरा बैंक के नामो नहीं आयल छौ 3 लाख टका में बात भेल छौ पैसा तू ताहिमे 1 लाख टका दए देने छौ से बात छोड़ बुझली दे। ओकरा से मुँह नहि 5 लाख लगाबू। बैंक में दही जमीन फुकवा दे तू अपने नाम से वही इतना रजिस्ट्री करा छोड़ दे ओकरा से मुँह नहि लगाबू चलू पंचायती बैठा बोलो सबल हम देबै 2 टका के सामान में 4 टका दै लए माटि 1 लाख के भरन रे सो माटि तोरा के बगैर पूछले भरेली बेगर बैरा दए देलियै तऽ खेत हमर ने भेलै तोहर ले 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 तोहर ने ले भेलो ले ने ले तोहर भेलो तो ले ले जो ना धनिक भए ले ले जिया ना तोहर छौ मोर भी ना 10 टा लाइट के ले धनी जिया तोहर कनिया भेलो ना। साँझमे पंचायती बैठा तोहर भेलो ना ना तऽ ले तब ने। निवेदन न देबै चलू घर चलू तोहर भेलो तो ले ने ले आ बेसी टीड़ी बिजी नहि कर मूड जे गरम भए गेलो ना की करबी तऽ हम धनिक तनिक सब उतारि देबो की हम तोरा करबी की करबी जड़ी कोट लागे लगा परची लै बेचे तऽ हमरा देरिये ने लगले रे धोती पी लै छियै कहै छियै बड़का हम धनिक पना देखबै लागे छियै परची बेचे तऽ हमरा देरिये ने लगले नमरी तोरा हम सोझे माटि मे तेहन के घोसिएबो अखनी तोरा हम देखा दै छियौ हम सहल चलि जाइ छियौ तोरा तब तऽ भए जेतौ पैसा ऊपर भए जेतौ जमीन भए जेतौ गड़बड़ करै बेमानी कए लेबही तू हमर लए लिहे पैसा। बेमानी कए लेबही ककरा हमर पैसा कहै छौ बेमानी करबह हमर पैसा तू बेमानी कए लेबही तोरा से मुँह नहि लगबै तऽ तू बेमानियो कए के एकदम अंदाज कए के गामी घर छै राम खेलान के पावर की नहि छै लए लिहे जमीन ले नहि लेबै तऽ तोरा मूड़ी पकड़ के एहिमे गाड़ि देबो ए, लए लिहे जमीन आँखि नहि देखा से कहि दै छियौ कहै छौ ले लेबै ले लेबै होश नहि बिगाड़ि देलियै तऽ कहने रहियै चल होश बिगाड़ि देबो पैसा बेमानी केने चल चल छोड़ दे अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।